इएह छै भेटैके चाही। की करबै, लेट भए गेलै कनि। भैयाके आब केना कहतियै, हमे कतऽ जेबै तऽ भैया भौजी रहै तऽ ताहि खातिर। सब दिना यहाँ भैये भौजी सब परेशान मे रहबै, टेंशन मे तऽ रहबै। की करबै हमे? तऽ के कहलक हमरा से प्रेम करे ला, लव करे ला, से कहू तऽ? मंगनी मे खड़ बान्हि के छेक के राखि ए देने। हमरा से बहुते माया करती तोरा, की करबै हमे? हमर भैया आर एहन नहि एते बाजऽ माया नहि करू। हमे नहि बाजऽ सकै माया जे छियै। करतै से 8 बजे के टाइम देने रहियै, अखनी देखियौ तऽ। की करबै हे? 9:45 बजल जाइ छै अखनी, अखनी दू दू पौने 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 दू दू घंटा। 11 बजलै। हँ। की करबै हमे आब? भैया भौजी रहे, हमे भैया आर लग कुछो नहि बजऽ एकटा सकै गप छियै। जानि लिअ, यहाँ जे जखनी कहै छियै हम आबै छियै 5 मिनटमे, 6 मिनट हुअ लगै छै तऽ हमर ब्लड मे, देहमे ब्लड छै घटऽ लगै छै। यौ, एना नहि जखनी ने बजू। तखनी हम खसि पड़बै। एना नहि बजू। आब की करबै, भए गेलै। प्यार भैया मोहब्बत साधारण बात छियै? ए बहुते अथी करै छी लेकिन खेलौना छियै धिया पुता के? क्या ले छोड़ि दही। नहि छियै खेलौना, हमे नहि बजऽ सकै छी, हम केना कऽ कहबै? और 10 मिनट नहि अबितै, जखनी ठके सुइया 12 पर चलि जैतियै, एहि नारमे कुदि कऽ हम खसि पड़ितियै। नहि, ओना नहि बजू ने, ओहन गप नहि कहू ने। अहाँ बिना हम नहि जिय सकबै, केना के एहन गप की कहै बुझै छी, यहाँ बिना हम जी लेतियै आ जी लेबै? अहाँ कुद जेतै तऽ हमहूँ कुद जैतियै। यहाँ एकदम बातके वजन कए कऽ जाँचि लिअ, परीक्षा लए कऽ जाँचि लिअ, यहाँ खातिर हम की नहि करऽ सकबै? हम कोन दुनियामे एहन कोन सुनू चीज ने, हमे बुझै छियै तोरा हमे भे अपना आरके बियाहके गप हम भैयासँ नहि कह सकब। हम केना कऽ कहबै? हमरा कहले नहि हेतै। केना के नहि हेतै, कह? हमे नहि कह सकब। हमरा से प्यार मोहब्बत हेतै कयल आ भैयाके नहि हेतै, कह? नहि कह सकब हम तऽ की करबै? ये खून बुन छियै दुनू भाय बहिन, ओकरा कहबै तब ने कोनो बात बढ़तै आगू। नहि मानै छै, नहि, हमे नहि कह सकब। अहीं कहब ने तब नहि अब अपना आरके तब नहि हाथ बियाह करल, नहि कहबै। ई बात नहि बजियौ फेर से, कहि दै छियै, मूड पूरा खतम भए गेल छै, मूड जेना खराब भए गेल छै, पूरा ऑफ भए गेल छै। हम यहाँके भैया से डायरेक्ट गप करबै। चोरी करै छियै या डर करबै हेतै? गप गो भैया, हे हमर भैया मारत फेर ओ। मारतै? कथी लए मारतै? ओ मनुष्य नहि छियै? अन्न नहि खाइ छै? यहाँके भैया कुत्ता छियै, गू खाइ छै? आँय, कि अन्न खाइ छै? मनुष्य छियै। ए हमर भैया बारेमे एहन गप नहि कहू, कहि दै छी सामने। भैयाके हमे बहुते मानै छियै। भैया हमरा जे जे कहता हम से बियाह से जे करबै। भए जेतै अपना आरके, तब दुनू गोड़ा जे एहिठिना बैठबै उठबै, कोनो नीक बेजाय बात करबै तऽ हमर यहाँके बात भैया कहियो काटतै? नहि काटतै। आ तऽ ओहि भैया रूपसँ जे हम कोनो ए लफा शूटिंग वाला बात नहि छै, यहाँ से प्यार मोहब्बत खा कऽ छोड़ि देलियै से वाला बात, डायरेक्ट जाके बियाहके बात करबै तऽ ओ मेहदी की देखो करतै? ने, हमर मेहदी देखो ने, नीक छै। बियाह से पहिले लगा लेलियै तऽ मनो नहि कहै छै हमरा हमर बात। साथी के बियाह रहे, सखी के, हमर सहेली के बियाह रहे। बारे, मन तऽ कहियो देखते रही। कोन मशीन में छपेलियै? अहाँके हमर नाम देख, ए हे, स्टोरी को अहाँके नाम लिखना छै, हम देखने छियै। रौ बाप, आहा हा, बारे जी, तऽ चटपट कहिया हमर नामके मेहदी यहाँ लगेबै हाथमे, ओहि दिना हमर जीवन बुझियौ धन भए। हम आइए यहाँ भैया से गप करी। करबै गप। आइ अखनी तुरंत टटके नहि जेबै हम अपना घर पर। नहि, हमे चलि जाइ छी तब अहाँ आयब। यहाँ जाओ ने, यहाँ पहिले चलि जाओ घर, हम आबै छी 15-20 मिनट के बाद। हेतै, हम जाइ छी की? लिए जाओ, आइ हम बात करिए टा लेबै। हेतै, ले। समय साल बीतल जाइ छै, फागुन खतम भए जेतै, कहिया करबै? बैसाखमे दुनिआके बिहाड़ि पानि आबै छै, समय नहि मिलै छै। हेतै। जा। जाइ छी की? आयब अहाँ? हमहूँ आबै छी, आधा घंटामे चलि आयब हम। हे, आधा घंटामे हम जायब। नमस्कार भाईजी। नमस्कार, नमस्कार। की नाम भेल अपने का? हमर राम खेलन नाम छै भाईजी। ए, कोना कोना एलियै? हमर घर पटना भेल। सही है। पटना? पटना। ए, कोमर एलियै तऽ? भाईजी, हम जे जे कथी कुटुम्ब के। ए, कथा कुटुम्ब भाँजमे लड़का या कि लड़की अहाँके? लड़का छै। लड़का भए जेतै कि खोजियो भए जेतै। नहि वाला तऽ सवाल लेकिन कथा कुटुम्ब के समये छै तऽ कोन बात। भाईजी, देखियौ, घुरा फिरा के नहि गप करब, बुझलियै? यहाँके बहिन यऽ एकटा? हँ छै। एवरी नहि हेतै ओकर बियाह, लेकिन भोरसँ एवरी कनि पैसाके लाचार छियै। 10 लाख 15 लाख से कोइ कमे नहि करै छै। तब ओ पढ़ै नहि छै, ओकरा नर्समे पढ़ै छै, लेकिन नहि छै ओहि करैवला। तऽ कनि पैसा कौड़ीके जोगाड़ भए जेतै तऽ प्रोत्साहन कए देबै। भाईजी, लड़का हम अपने छी। हूँ? लड़का हम अपने छी। लड़का तोही छी? जी भाईजी। खानदानमे नहि छौ कोइ जे लड़का ताक लड़की ताकै जेतौ से? भाईजी, खानदानमे तऽ बहुत गोड़ा छलै, सब चलि गेल छै ऊपर, नहि छै, अखनी असगर बचल छी। ए, सब समाप्त भए गेलै? सब खतम छै भाईजी। यहाँके बहिन जे यऽ, हमे दुनू गोरा प्रेम करै छी खुले खुला। हमरा लग देखियौ, ओते धोखाके नहि यऽ बात कर। हम दिलके बड़ा सुधा आदमी छी। हम ओकरासँ प्रेम करै छी, ओहो हमरासँ प्रेम करैए। हम चाहै छियै दुनू गोरा भागि फिराके नहि शादी विवाह कर। ओकरा कहबो केलियै, यहाँ अपना भाइजीसँ गप करू। कहलकै, हम भाइजीसँ गप नहि करबै, हमरा बाप नहि छै। से हम जहियासँ जन्मलियै तऽ हमरा भाइजिए पोसि पालि कऽ नमहर केलियै, बाप दाखिल भए छै, ओकरा सामनेमे ई गप नहि करऽ सकबै। कहलियै, जी हम करबै गप। औकात की छौ तोहर? कते पढ़ल लिखल छी? कते जमीन जथा पड़ै छौ? जमीन जथा तऽ जरगरे छै। कते? खूब जरगर छै रे। हमर दादा पुरखाके रहै 5-7 बीघाके जमीन रहै फाँटमे, लेकिन अखनी हमरा करीब 5 धूरमे हम घर बनेने छी। 5 धूरमे। पढ़ल लिखल? पढ़ल लिखल जलगरे जरगरे छलियै भाइजी। जरगर छलही? हँ। अखनी कते छी? आ ओहि हिसाबसँ हम नहि बुझलियै। हमरा संगमे जे विद्यार्थी रहै, खूब पढ़ि लिख कऽ डॉक्टर इंजीनियर बनि गेल छै, लेकिन हम दोसर क्लासमे आगू नहि जा सकलियै। नहि गेली तते से तोहर काज भेलो। चल उठ, निकल एहिठिना से, चल निकल। भाइजी, ए हमर जीवन जीविका वाला बात छै, ओना नहि करी। पूछि लिअ यहाँ इधर अपना ककरा बहिन। संगे गप कर से था छौ तोरा? बुझि गेलियै, हम जकरासँ प्रेम करै छियै ओकर साक्षात भैयारी छियै। तो चल उठ, चल निकल। जही बाटे एली तही बाटे निकल, निकल। तू भाषण करे छै ने कने औकातो के, घरो दुआर के कने बात विचार करे एक ने। अपना बहिन से पूछि लिअ भाई। ओकरा से की पूछते? धन संपत्ति हमरा देख कऽ- खानदान में बेटी बहिन के पूछ के शादी विवाह नहीं भेलै आ नहीं हेतै। भाईजी, अखनी हम जवान भरखर भेबे केलियै। पहिने से बूढ़ रहिए? हँ। ए। अखनी हमरा बहुत उमर छै कमबै खोटबै काम। जे एक साल से खेलिए पिलिए तै भेलिए कने मोटगर डटगर। कनि रति देह धरे। न तै से पहिने पातरे रहिए। बहुत पतरिया। ए, तोरा से नीक तऽ कुत्ता जे एक मुट्ठी भात खाइ छै तऽ 10 अंगना के रखबारी करै छै। तोरा बुते हेतौ की कयल? भाईजी, एक एकटा घरवाली के राखे के क्षमता छौ तोरा? न जमीन छौ, न घर छौ, न पढ़ल लिखल छी। एक क्लास से दोसर क्लास में 5 साल धरि तू नहि गेलही। भाईजी। ए, बिहार घर छौ पटना? पटना। गमछा लगेने छी। पटने घर छै। एक दे मौका हमरा दए दिअ। देखियौ, धन संपत्ति ककरो गुलाम नहि छियै, खरीदल नहि छियै। धन संपत्ति गुलाम यहाँके छै। बहिनके प्यारसँ हमरा बहुत संपत्ति भए सकै छै। हमहूँ कमा सकै छियै, हमरो अखनी छै सकरता, कमा लेबै। कमबै के रहितियो तऽ एना तू छी अखन तली में तू बिल्डिंग देने रही। लेकिन भाईजी, एहन बात नहि कहू यहाँ। दिल्लियो पंजाब ने खरीद के खा ले जा। यहाँके बहिन खातिर हम जे काम कोइ नहि केने हेतै, ओहन काम करे वाला हम। ए, से करभी तू? ओकरा खुश राखे के लेल हमरा धरती आसमान एक के न करऽ पड़े, आसमान से तारा तोड़ के लाबऽ पड़तै, हम लाबि देब भाई। ओते बात नहि, जकरा खुद खाय के लेल औकात नहि छै तऽ से की करतै ओ? एक एकटा परिवार के राख सकतै? एक मिनट यहाँ अपना बहिन से पूछि लिअ भाईजी, जे कते प्रेम हमरा से हँ। करी। की कहै छी? जेना लगै छै कि नीके लोग छै, बड़ सुधा लोग छै अहाँ। ए, बल अंग्रेजे घरे बिकै छै। भाभी गाम छै, गाम हाँ। नहि झोरा लए के ताकना प्रणाम घुरै करै छै। छी। चल निकल, चल निकल, सुखे से चल निकल। राखते, बड़ माया चल निकल। करते। भाईजी, एकदम मौका हमरा दिअ, एकदम अंदाजो की क्या करबै हम? फेर दोहरा के ओकर बियाह करियै? एकदम ई अंदाज क्या? फेर दोहरा के अंदाजे कर के ओकरा बूढ़ कए दियै? हमे लगै और छै कि कुछ हे, कह सकै छी लगै यहाँ के छै बेटी नीके के से राखते, बहिन के माया पाबै बड़ करते, खातिर। बड़ सुधा लोग देख। सब कुछ कए सकै छी। सब कुछ कह सकै छी। सब कुछ कए सकै छी। जे यहाँ कहबै, एकदम अंदाज क्या के जाँचियो न, बियाह बादे में करब। सब कुछ कए सकै छी। यहाँ अपना बहिन के विवाह बादे में करब। लेकिन हमरा एकदम अंदाज क्या कर कोदारि लऽ तऽ कोदारि। कोनो भी कथी बात कथी कए एहन छै सकै तऽ छै, जाइ जाइ छी। छियै जे कोदारि लऽ तऽ हम हर चीज कह सकै ई छी। बड़ नीक लोग छै। सब कुछ कए सकै छी। बड़ ईमान चल, बोरा छै, उठा बड़ ले। माया करते, सुख से राखते, छोड़ दियौ न। बोरा उठा के ओसरा पर राख। कोनो बड़का बात नहीं छै भाईजी, हम प्रेम करै छी। हाँ, तऽ उठाउ ने बोरा। अहाँके बहिन खातिर तऽ से बोरा की कहलियै करै छै? उठबै लए, हम पूरा घर के उठा लै छियै भाईजी। की घर के उठा लेबै? हँ। ई सब आइ काल्हि दुनिया के ठग छै, तू नहि बुझने छी बात। ई सब दुनिया के ठग छै, भिखमंगा एक सए किसिम के छै, तही में से एकटा भिखमंगा छै इहो। देखियौ तऽ अहाँके बहिन खातिर कते कष्ट भाजी। करै छै। हाँ। की? देखियौ तऽ कते भारी असगरे यहाँ के कलू पकड़ि देला। की? असगरे हम उठा लेबै। बताउ, तारा के बताउ। ए वसरा पकड़ राखिएबै हम। ई तऽ छोटका बास। से उठेबी। कते सुरता छै, कते माया करतै। छीटा ला तऽ छीटा छीटा। यहाँ के बहिन कहियो न कहत यहाँ के कोनो बात दुख तकलीफ जे भी छै। हाँ। कुछ नहीं सब कहत ई अपने यहाँ। करतै। सब हम अपने करबै, ओकरा रानी बना के राखब। चल दुआर पर चल, दुआर पर चल, तोरा देखा दियौ कोन कोन काम तू कए सकै छी। चलिया। भाईजी हे बड खुश राखब हम, बड खुश राखब। चल पर रुक उठा। पर पर रुक उठा ना। सौंसे भैंस के उठा लेबै। हाँ तो उठा ना। सौंसे भैंस के पर रुक की छियै? हाँ तो उठा ना, पर रुक उठा। हेलो हे देखियौ ने उठाइए ने। हट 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 की वो छितनी ले, गोबर उठा। भाईजी घर में तो नहीं उठेना चाहिए हम, लेकिन एकरा खातिर उठा सके। एकरा खातिर कोन कोन करम करै? एकरा सब करम। अरे तोरी गने जाने तू नहीं बुझना छी जे कोन कोन ठक है छै संसार में आइ काल्हि। से ठक के छै? हुआ दियौ, क्या दियौ? ई बुझा पड़े छै जे ट्रेन में पॉकेट मार रहा। नहीं भाईजी, ट्रेन में पॉकेट मार छी। तब यहाँ ऑपरेशन करा जाओ, यहाँ चिन्हे में यहाँ गड़बड़ करी। ए सूट बूट के झिली झाड़ना छी तऽ लगे छी तू जना पूरा एकदम अथी रह। लगे नहीं छे भाईजी, हम छिए। हाँ तो यहाँ छी पॉकेट मार। नहीं नहीं नहीं, प्लेटफार्म पर पॉकेट मार। व्यक्तिगत आदमी छिए भाईजी हम। अहाँ व्यक्तिगत छी। हमर? अथिया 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 ई लकड़ी उठा, ई लकड़ी उठा। ये लकड़ी के भाईजी सौंसे गाछ हम उखाड़ सकै छी। ई उठा ना, तू कन्हा पे ले ना। कन्हा पे लिअ पड़तै। हाँ धरती से उठा। भाईजी ई नहीं उठे। ई नहीं उठैया। बड़ी जब एकटा सूखल लकड़ी नहीं उठैया तो हमर बहिन के केना राख सकबै? चल फोट। बहिन पटना के वाला कन्हा ट्रेन पकड़ के निकल। कन्हा पे लए के नहीं ने घूरऽ जरूरी नहीं छै पड़तै। ओकर लत्ता कपड़ा तेल साबुन लिपस्टिक कजरा मोहब्बत वाला सब लाबऽ पड़ै छै कीन कऽ। सब लाबि देबै भाईजी हम, सब लाबि देबै। ताहिके लेल पैसा चाही ने। हाँ चाही। तऽ पैसा कमबै के लेल काम करै ले चाही ने। हाँ चाही। तऽ उठा। तऽ कोनो जरूरी नहि जे भाईजी ई भरिगरहे लकड़ी उठेबै। समस्या के समाधान करे पड़त अहाँके। जब तक मेहनत नहि करबै, भारी नहि उठेबै, तब तक कोनो टका नहि भेटत। ई सब उठबै के लागी ट्रैक्टर चलल छै भाईजी आइ काल्हि। ट्रैक्टर? हाँ कतबो मजबूत एहि रहै सब छै, बड़ू ट्रैक्टरे ड्राइवर से ने ओकरा कए देतियै जे उ ठीक रहै। नीके तऽ कहैया, ट्रैक्टर चलल छै, उठबा कल चलल छै। ई नहि उठतै भाईजी, ई मजबूत छै। नहि उठतै? नहि उठतै। चल फुट निकल। भाईजी हे हाथ में ट्रैक्टर गोबर ड्राइवर संग बियाह कए देबै लेकिन तोरा संग नहि। हाथ में गोबर लगले छै भाईजी, बुझलियै की? ए गोबर तो हमरा हाथ में नहीं भाईजी लगल। हे गोर लगै छी, प्रणाम करै छी। ओ बात छोड़ू ना पहले, ए हाथ छोड़ू ना, मनुष्य नहीं बा। भैंस के पानी पिए ला। हाँ नहीं आई ना। या बियाह खातिर देखै छी मिलल रहबी तब हमही घर बाहर करबो। हां बंद कर जी, काकी बंद। रोका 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 कट कर। ए तू बड प्रेम करे छी। ए भैंस पकड़ू त इनार में। ए बच्चा ठाड़ा कूद त। भाईजी हे हां कहबै कूदे ले तऽ कूदि जेबै, से बात कूद नहीं जेबै, चल कूद न ओइ पर से, कूद न ओइ पर से। भाईजी कूदि जाब हम। कूद के देखा दे ना, तू बड प्रेम करे छी। कूदि जा भाईजी हम। हां बट कूद ना, कूद ना। कूदि जा भाईजी हम कहै छी। तो कूद जो ना तब न बुझबो कते प्रेम कूदि कर। जा भाईजी। तो कूद जो ना, फिर पूछै छी कि घुर घुर। कूदि जाइ छी भाईजी हम। हां तो कूद जो। एकटा गप कहू भाईजी? की? जब हम इनारे में कूदि कऽ मरि जेबै, हां यहाँ बियाह ककरा से करबै अपन बहिन के? मतलब संसार में आखिर में तू ही टा कतौ जनमल छी। आखिर में कतौ करबे ने करबै। संसार में तू ही टा जनमल छी। नहीं जे हम कूदिए जेबै तऽ बियाह फेर के करतै? से आ फिराक में हम तू कूद के मरिए जो, इंजीनियर डॉक्टर कह देबै। तैं बियाह नहि करबै हमरा संग। कथी करतै? तऽ तेना कहियो ने कुछो करबी नहि करबै। कुछो कए कऽ हारि नहि करबै तऽ हमहूँ अपन जब उपाय कहलियै सोचि सब कुछ करे ला हम तैयार छियै लेकिन मरे ले तैयार नहीं छी। लेब। बुझि गेलियै भाईजी अहाँके नसीब में नहि यऽ यहाँ कन्यादान ई हरबा चरबा भगाइए के लए कऽ चलि जायब आब हम प्रणाम करै छी अहाँ अपन बहिनके राखू भगाइए के लागे चलती। भगाइए के लए कऽ चलि जायब या आब हम बुझि गेलहुँ अहाँके यहाँके भीतर ए प्लेटफार्म पर चोर हँ प्लेटफार्म पर रहै छी हँ हँ सबके सबके जेब हमही काटने छियै तब भरल छै पॉकेट मारी करै छी हँ हँ जही बाटे ली तही बाटे चलि जाइत रह ए ओहिसँ नीक तऽ यहाँसँ नीक तऽ रहै छै कहै छै प्लेटफार्म पर जे एकटा रहै छै चटपटी तटपटी बेचै वाला मतलब से ओकरा पासमे ईमानदारी रहै छै तोरा यहाँ हम से नजर आबै छौ नहि ओकरा पासमे ईमानदारी रहै छै लेकिन यहाँके नजरिमे जही बाटे ईमानदारी ली तही बाटे निकल तही बाटे निकल निकलल के सुने ने के निकलल के सुने ने के बियाहो ने करेलियै मारै छै फ्री चल मे निकल ए पॉकेट मार निकल सब काम करवा के ए ऊपर से प्लेटफार्म पर छियै। पॉकेट मार चल निकल सब काम करवा के बैठते जी चल निकल चल निकल प्लेटफार्म पर पॉकेट मार चल निकल चल निकल निकल ना अनमाद की ताके छी चल ए चल ना ओना कोई बचा देता बात बुझै छी कहीं ना बोलो सब देखे नै छी बेईमान भए गेल छै कनिया के भए एहिना ओ एहिना छै भगा के लए के चलि जेबो फोन करै छियौ या घर पटना आइए फोन करै छियौ तू देखी प्लेटफार्म पर चोर छै पॉकेट मार ए प्लेटफार्म पर चोर छै पॉकेट मार।